के अवसर पर एहिठाम उपस्थित छी और जे चेतना समिति के सचिव और हमारा सब बहुत गार्जियन स्वरूप के उमेश मिश्रा जी, चेतना समिति के पूर्व अध्यक्ष विवेका बाबू, विवेकानंद ठाकुर जी, विधायक जी और एहिठाम जयदेव मिश्रा जी, सबके एहिठाम अभिनंदन करै छी। और चूंकि देर भऽ गेलहुँ हेँ, कार्यक्रम 5 बजे से रहे, हमरा सबके एकटा पॉलिटिकल कार्यक्रम सेहो चलि रहल छलै उप मुख्यमंत्री जी के ओहिठाम, तैं कनि देर भऽ गेलहुँ हेँ, ताहिके लेल क्षमा प्रार्थी छी। लेकिन एहि जे कार्यक्रमसँ पिछला सालों से हम अबैत रहलहुँ एहि कार्यक्रममे और एकटा बहुत लगैए जेना हमरे सभक कार्यक्रम छै। खासकर जे झिझिया छै, जहन ई अभी शुरू केने रहै तऽ सहीमे हमरा कार्यक्रमके बारेमे बहुत किछु अंदाज नहि रहै ओहि समय, लेकिन जे हमर सब परम्परा और जे सांस्कृतिक जे धरोहर छै, नृत्य छी, तकरा ई संजो के रखने छै, ताहिके लेल हिनका कोटिशः धन्यवाद दै छियनि जे ई बेर केला एकरा और हरेक साल दर साल एकरा मनबै छै। छै कि जे बहुत सारा जे हमर जे नृत्य या जे रहलै है, ओकर कोनो ने कोनो रूपमे ओकर एकटा परम्परा रहलै है या ओकर कोनो अपना ये रहलै है जे ओकर एक जे छै ओकरा कोरिलेट करैके लेल, जेना ई जे नृत्य छै से जादू टोना जनरली जे पहिले हमसब ज्यादा कहै छलियै ताहिसँ रिलेटेड छलैए। लेकिन आइयो के डेट में ई जे छै एकरा हमसब पॉजिटिव एनर्जी और निगेटिव एनर्जी जे साइंस में कहै छियै तऽ ओ जरूर मानै छियै हमसब। ओहि रूपमे एकरा हमसब मना सकै छी और एकरा जीवंत रखैके चाही। एहि जीवन चूँकि हरेक नृत्यमे जतेक जे जे ओकर परम्परा छै या अपना अपना जगह के किछु ने किछु नृत्य छै, ओकर किछु ने ओहिठामसँ हिस्ट्रीसँ जुड़ल रहलै है। चूँकि हमसब आब एतेक बेर एहिठाम आबि गेलहुँ हेँ, झिझिया के बारे में खूब नजदीक से जानि लेलहुँ हेँ, ताहि दुआरे बहुत विस्तार में एहिमे नहीं जायब ओहिमे। लेकिन एतेक देर से अहाँ सब कार्यक्रम में छी, बीच में हम इंटरप्ट केलहुँ हेँ अहाँ सबके और अमित के, सागर जी के और पूरा टीम के बहुत बहुत धन्यवाद दै छियनि। और हमरा सब गार्जियन सब सेहो एहिठाम छथिन और चेतना समिति के जते पदाधिकारीगण छथि, हम ई कहऽ चाहब, पहिलहो कहलहुँ हेँ जे ई मिथिलांचल के लेल और हमरा सभक लेल जे झिझिया छी, हमरा सभक जे परंपरागत जे नृत्य छै, ताहिके लेल जीवंत रखे के लेल अहाँ सब हर समय उत्साहवर्धन करै छियनि अमित जी के और ई लगातार करैत रहियौ, बच्चा सबके आशीर्वाद दैत रहियौ। और सागर जी के और जे नून रोटी के टीम के सेहो बहुत बहुत हम धन्यवाद दै छियै जे बहुत बढ़िया जे छै हिनकर वेब सीरीज चलि रहल हन। एक बेर हिनका जे छै पिछला एक सप्ताह ही कहि रहल छलथि हेँ, सहीमे फ्री छै, ओकरा जरूर हमसब देखी, लाभ उठाबी। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। साइड हो जाएगा। हम सब